हम बनबै छी दम आलू। ओहिके लेल हम आलूके 3 सीटी लगा कऽ उबालि लेलहुँ। ओहिमे 1 चुटकी नमक दऽ देने छलियै आ छिलका उतारि कऽ राखि लेलहुँ हँ। आ कढ़ाइमे तेल दऽ कऽ चारू तरफ लगा दै छियै गरम तेल, जे आलू नहि चिपकत। आब आलू डालि कऽ आलू भूजि लेलहुँ हँ बढ़िआँसँ। आब निकालि लै छी। आलू निकालि कऽ साइडमे राखि दै छियै। आब ओहि कढ़ाइमे तेल दऽ देलियै, जीरा दऽ देलियै, कनि हीङ्ग दऽ देलियै, एकटा सूखा मिर्ची दऽ देलियै। आ फोरन तैयार भऽ गेल। आब ओहिमे प्याज डालि दै छियै आ प्याजके भूजि लै छी। आ प्याज कनि कलर आबि गेल तऽ ओहिमे लहसुन अदरकके पेस्ट डालि दै छियै, एकरो बढ़िआँसँ भूजि लै छी। आब ओहिमे ई भुजा गेल तऽ एहिमे हरा मिर्ची डालि दै छियै अपना हिसाबसँ, अहाँके जतेक डालबाक हुए। आब ओहिमे डालि देलियै हल्दी पाउडर, धनिया पाउडर, जीरा पाउडर आ लाल मिर्च पाउडर तीखावला। आब ओहिमे मसाला भुजा गेल तऽ ओहिमे टमाटर डालि दै छियै आ टमाटरके मिक्स कऽ कऽ एहिमे कनि टमाटर गलि जायत ताहिके लेल नमक कनि दऽ देलियै। आब एकरा भूजि लै छी। मसाला बढ़िआँसँ भुजा गेल अछि। आब भूजल आलू जे हमर राखल छलए से डालि दै छियै। एकरा बढ़िआँसँ मसालामे मिक्स कऽ लै छी आर ई मिक्स बढ़िआँसँ भऽ गेल। आब एकरा एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ कऽ एहिमे नमक डालि दै छियै, जे अपना हिसाबसँ जतेक नमक कम बेसी। आर एहिमे आलूदमके मसाला डालि दै छियै, ओकरो बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। आर मिक्स कऽ कऽ एहिमे पानि डालि दै छियै। पानि अहाँ सूखो राखि सकै छी, यदि अहाँके सूखा खायके इच्छा हुए। हम ओहिमे कनि पानि डालबै जे हमरा अथी पानि डालि देलियै जे हमरा कनि रस चाही। आर एकरा झाँपि दै छियै 4-5 मिनट। आर ई बस आलूदम बनि कऽ तैयार अछि। आर एकरा आब हम एहिमे धनिया पत्ता डालि दै छियै आ धनिया पत्ता डालि कऽ प्लेटिंग कऽ लै छी। आर वीडियो अहाँसभ जरूरसँ एहि तरीकासँ, हमरा तरीकासँ आलूदम बनायब। वीडियो नीक लागत तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.